मम्मी mummy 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 कहाँ गली मम्मी मम्मी कहाँ गली मम्मी मम्मी कहाँ गली मम्मी। लाल की बात बेटा? एगो बात कहै छौ मम्मी। की? भैया ना चोरी बन गेलो। भैया छोरी बन गेलो? हाँ। अरे ई तू की कहै छियै? ए लिपस्टिक लगेने छौ आ आँखि सब में अथी केने छौ काजल लिपस्टिक। हे भगवान। आ फराक पहिरने छौ। ई सब केलकै आखिर जे बात के डर छलवे है छोरा केलकै। पापा कहू पापा के कहलियै? पापा नहीं मिलले। भगवान ई कतऽ गेलै? एकरा पहिले कहऽ पड़तै। हमरा बुझाया कहू खेती में त नहीं है। खेती में छै चल ने मम्मी। अरे चल न देखै छी कतऽ पहिले खोज के कहै छी छोरा की केलकै। हे भगवान चल जाय दे। गेदाई गेदाई कह त फेर जुलम होतै अनर्थ होतै। कहाँ गेलु ये पापा? अयो कहाँ गेलु? भगवान यो कहाँ छी? पापा पापा की भेलै की भेलै? अयो जुलुम भ गेलै होटल में जुलुम भ गेलै। की जुलुम भ गेलै? जे बात के डर छलै वएह भेलै। आखिर में की भेलै बजबो करबै कि खाली जुलुम भ गेलै जुलुम भ गेलै कर होतै की? उ छौरा कहा न फेर से लाल लिपस्टिक लगा के काजर बिंदी टिकली सब लगा के हैं आ फराक कहा न पहने। बाप रे बाप फेर से सिंगा बेटा खोल। हमरा त कुछ नहीं पूरा है भगवान की होते नहीं होते। एहन बेटा जन्म लेलक घर में से नहीं जाए आय लाख मना कह अबै छै कि ई काज नहीं कैल कर तैयो जाके करे है का। आखिर में की होते या हमरा त बड़ टेंशन होया। फिलहाल चलो ना पहले देखो ना छोरा के चलो ना चलो ना जुलुम भ जेतै। बनो मेरी अखिया लाखों में है बनो मेरी नथिया लाखों में है बनो मेरे पायल हो बनो मेरी पायल लाखों में है बनो मेरे टीका लाखों में है बनो मेरे नथिया लाखों में है। गे दैया गे दैया गे आइ कते सुंदर हम लग रहल छियै एकदम परी के तरह लग रहल छियै। आइ जेना लग रहल छियै कि हम आसमान से सोझे धरती पर हम टपकलियै। हमरा बड़ सिहनता लागल रहैया कि हम एनाहिते लोल लिपस्टिक लगा के एनाहिते हम फराक सब पहिर के आ भरि गाँव में हम बौआउ। लेकिन हमर my बाबू सब मना कऽ दै कह ई सब नहीं कर ई सब नहीं कर आ तू घरे में रह। हमरा घर में एको रत्ती नीके नहीं लागैत रहैया। आइ हमरा मन होइत रहै कि गाँव में जाके छड़ा ना नाचू एना एना कऽ कऽ के एना एना कऽ कऽ के नाचू लेकिन हमरा नहीं जाय दैया my. आइ हम हर हमेशा चाहै छी कि बुढ़बा नंग बैसल रहू मर्दाबा सब नंग बैसल रहू सब नंग गप से करू लेकिन हमरा अंगना से बाहरे ने my हमर जाय दै है। आइ आइ लेकिन आइ कते सुन्दर लागि रहल छै। आइ हम एकदम पूरा गाँव में हम बौएबै सब छड़ा से मिलबै सबसे मिलबै। हाय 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 गे गे दया गे दया गे जब तक लोल लिपस्टिक नहीं लगबै छी तब तक नहीं लागैत रहैया मुँह का। ई चौरा पट्टी वाली के बेटा छै लेकिन ई त अजीब लागि रहल है। फ्रॉक पहिरने छै काजर केने छै बिंदी केने छै लोल लिपस्टिक लगा रहल लेकिन ई अजीब कऽ रहल है। हाय हाय रूपनगर की मैं हूँ रानी दिल किसको दूरे I am यो हाय हाय हाय। गेदाई गेदाई ई चौरा पट्टी वाली के बेटा ई हेजरा जका किया कह रहले हन? ओ एकरे बारे में एक बेर जे गांव में हल्ला भेल रहै कि चौरा पट्टी वाली हेजरा बेटा पैदा केलकै है लेकिन ई दुनू प्राणी मिल के जे छै बात के झाँपि देने रहै। लेकिन बात के झाँपे से की होतै? आइ तऽ हम अपना आँखि से देख लेलियै कि एकर बेटा हेजरा छै। हाय हाय हाय। हाँ लेकिन हमहूँ जे छै ई बात के झाँपे थोड़े देबै। बात जे छै आब हम पूरा गाँव में उघारि देबै। हम ई बात छोड़े वाली कहाँ छियै? आय हाय बनो मेरी अखिया लाखों में है बनो मेरे टीका लाखों में है। ओ जब से सुना है दर्द दुगुना है ओ जाके सौतीन को गिफ्ट ये अनोखा दिया है। सुने हैं कि मार्केट में अनार आया है। हाँ सखी, हम भी सुने हैं मार्केट में एगो अनार आया है। अब वो अनार पक चुका है। पक ही नहीं, वो अनार फट चुकी है। क्या अनार फट चुका है? हाँ, अब मार्केट में उसकी बोली भी लग चुकी है। हमारे रहते हुए हमारे बिरादरी का बच्चा मार्केट में आ गया है, जन्म ले लिया है, बोली भी लग गया है और हमको पता नहीं चला। तो सखी क्या मुंह देखते हैं, चलो ना बच्चा कहाँ है ढूंढते हैं, पता लगाते हैं। जरूर ढूंढेंगे, गांव में जाएंगे, शहर में जाएंगे, मोहल्ला में जाएंगे, कस्बा में जाएंगे, कहीं भी छुपा होगा मेरे बिरादरी का बच्चा, उसको खींच करके अपने साथ रखेंगे। हाय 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 हाय, बनो तेरी मुखरा लाखों का है, बनो तेरी अखिया लाखों का है, बनो तेरा झुमका, बनो तेरी झुमका लाखों का है, बनो तेरी नथिया लाखों का है, बनो तेरी नथिया लाखों का है। अरे बाबू, मेरा बेटा रे, नजरिया ये सब तो के करे छी, के करे छी? पागल तू भले करे भाई से नहीं के बीच में तोरा मना करे छ कि सब चीज तोरा नहीं करे के, लेकिन तू की करे छी रे? खोली सब, अरे खोली सब। हाय हाय गे, हम नहीं खोलबो गे गे, हटा हटा हमरा नाम से। ए फराक खोल, फराक खोल। कौन फराक रे बाबू हम रे? नहीं खोलब। तोरा बीच में समझा दे जो ई सब काज नहीं कैल का सिंहार पेटर त किया तू करै बात किया नहीं बुझे, किया नहीं बुझे। हाय हाय, हमरा ई नीक लागैया त हम कथी पढ़ै ला जाओ। हमरा जहाँ निकलल त सिराने के पहन दे। हम तोरा खोइला नहीं चाहे छी, हम नहीं चाहे छी कि तू हमरा से दूर होई, इनका हम नहीं कर दे कि तू हमरा से दूर भ जेबे, दूर भ जेबे तू हमरा से। आ के 20 बेर कहने छी कि हम एक वक्त के रोटी नहीं खेबे, लेकिन घर में कम से कम एक दुआर पर फटक लगाओ, अगर कोई देख लेता है कानो कान खबर सबके बोल दी तो की होता यार, की होता है? ठीक है ठीक है, हम कैले फरकी लगा दे छे, कैले फरकी लगा देबै, अब पर्दा लगा दे। करूंगी गुलामी तेरी नखरी दिखाऊंगी। ये हटा दे बाबू रे, ये हम कोना खोल लो। हमरा ई ड्रेस पहनने छी, जब तक लोल लिपस्टिक नहीं लगबै छी तब तक नीके नहीं लागैत रहैया। ई सब तोरा कारण हम घर से बाहर नहीं जाइ छी। हम तोरा जाहो नहीं देबो घर से बाहर, जखने तू घर से बाहर निकलबी तो तू हमरा से दूर भ जेबे रे बेटा, तू जल्दी से अपन घर परिवार से दूर भ जेबे। तू हट, हम आए, हम चल तू जे हम पता लग जाए त लक छी, चले त छी, चल उठा, ई सब उठा, छोड़ ना के हम नहीं तो बाहर नहीं हम जाए देबो, तो घरे में रहबी, घरे में रहबी। ये तू हमरा कते दिन तक हमरा घर में बंद क के रखबे? सब दिन रखबे, सब दिन दुनिया के नजर से बचा के हम तोरा रखबे, कहियो कतौ नहीं जाए देबो बाहर। के में हमरा जाए दे के बाहर। बेटा तू कतौ नहीं जेबी, जो जो कथी ला करै छी, कथी ला करै छी? हमरा यहाँ के गलती थोड़े है, ई त भगवाने देलखुन यहाँ संतान, त एहिमे हम अहाँ की क सकै छी? हे भगवान, एहन संताने तो किया देला जेकरा हम कहियो दुनिया के सामने लाबि नहीं सकै छी, जेकरा हम दुनिया के सामने कहियो नहीं ला सकै छी। अगर नहीं दे के चला त नहीं देता, लेकिन एहन किया देला, एहन किया देला जेकरा से कोनो शौक है मनोत पूरा नहीं होत। हम त कहै छी के एहन देला, आखिर कहिया तक, कहिया तक एकरा छुपा छुपा के रखबे हम, कहिया तक? जन्म दिली तहिया से आज तक चोरा के रखने छी, कहियो केकरो सामने नहीं आवा देलिए, लेकिन कहिया तक नुका के रखबे, कहिया तक? अगर कहीं दुनिया वाले के सामने आवे, अगर कहीं, अगर कहीं एकर बिरादरी के लोग जब बचे तो हमार बेटा के दूर को दे, तो हमरा से, हमार बेटा के दूर को दे दियो हमरा से। हम त कहै छी कि जै समाज के ई लड़का है तकरे हवाली क दियो। खबरदार, खबरदार कह जे अपन मुंह बंद रखो। आय कह देली से कह देली, लेकिन आय के बाद अहाँ के जुबान पे ये बात नहीं आवे के चाहे। अरे हमर संतान या वो हमरा कोख से जन्म लेने या, भगवान हमेशा सबसे छुपा के रखबे, हमेशा सबसे छुपा के रखबे, कहियो नहीं जाए देबे तो। आखिर जेहन भी हो हमर संतान यो, हमर कलेजा के टुकड़ा या। ये बहिन छथिन ये आइए, अब तो गांव घर में निकलना बंद कर देलिए। पहले घर द्वार में आवे छलै त कते नीक लागै छलै, अब किए नहीं आवे छथिन? ये की गांव घर में निकलू, आब गांव घर में निकले के राबा छै आदमी के। हियां त तेसरे ड्रामा चल रहल है गांव घर में, हवा उड़ रहल है। कोन ड्रामा ये हमरा नहीं बुझल य। कहलौं चौरा पट्टी वाली के जे छै बेटा, हाँ। बड़का बेटा, बेटा थोड़े छै, आ ये त हिजरा छै। हिजरा? हाँ। आ ये बहिन स्वाद कहिए एक मरते गांव में हल्ला जे होल छलै, आ जे लोग सब कहै कि चौरा पट्टी वाली बेटा थोड़ी जन्मैले हिजरा जन्मैले, त दुनू प्राणी बात के झाँप पोति देलको। वएह त बात छै। हम जे छै सरकारी कल पर से पानि लऽ कऽ बाल्टीन में आबै छलियै, गे दाय गे दाय, ओकरा जे अंगना में गीत गबै छल छौरी सब, छक्का सब ट्रेन में हाय हाय करत रहैया। हाँ। लोल लिपस्टिक, पैर में पायल, माथा में बिंदी, चाप ताप केदन कहाँ पूरा हिजरा वाला ओकरा जे छै वेशभूषा, आ खूब अपना मगन में जे छै ताली ठोकै छलैया। ये बहिन एगो बात कान खोल के सुन लेथिन, एते दिन त चौरा पट्टी वाली बात के छुपा के रखले छलै, लेकिन अब नहीं बात छुपते। ई चौरा पट्टी वाली की बुझे हिजरा के पैदा क के घर में नुका के रखले रहतै। सही बात कहलियै। अपना सब आप चुप बैठबै त ई अपना सब के पैज लेलक। अरे पैज की लेतै? अगर मान लिअ हिजरा के जे घर में रखतै, गांव समाज पर की पड़तै, बाल बच्चा पर की असर पड़तै? हमरे सब के धिया पुता खराब भ जायत एकरा देखा देखी से। सही बात कह रहलियै। कते बड़का बात ई तपने छलै ये, दुनू प्राणी कते 64 छै। आय कहै कि हमर बेटा के कतौ नहीं जाय दे, छोटका बेटा के सौंसे गांव मोहल्ला में घूमल फिरत खेलेला, ओकरा त केकरो देखो नहीं दै छलै। हाँ ये हम सबटा बात बुझै छियै, लेकिन जाने छियै ई सब बात जे छै कतनो आदमी छुपा के रखतै तो छुपे वाला नहीं छै, कियाकि एक न एक दिन ई बात उघार भए जाइ छै आ गांव समाज में पता चलिए जाइ छै। अरे चलते चलते थक गए, थोड़ा गैर जो है ना रोप लो नीचा में। अरे सखी, अरे पूरा खोज लिए लेकिन मिला नहीं। सुबह से ढूंढ रहे हैं लेकिन मेरे बिरादरी का एक भी बच्चा नहीं मिला। सखी हाँ? गला सूख रहा है, पानी लाई है? हाँ हाँ पानी है, लो ना, लो पियो, लाओ सखी पियो पानी, पियो। ए ए ए लड़का इधर सुनो। सखी हाँ सखी, इसको चेक करते हैं कहीं हाँ। यही तो ना हिजरा है। हाँ हाँ। इधर आओ, इधर इधर चेक करते हैं। रुको ना, अरे रुको ना, अरे रुको ना। अच्छा अच्छा ठीक है ठीक है, नहीं चेक करेंगे, नहीं चेक करेंगे। काहे कि इस गांव में किसी के घर में हिजरा जन्म लिया है। पापा को बोल देंगे। अरे पापा को तुम क्या बोलेगा, हम कुछ थोड़ी बोल रहे हैं। सुनो टॉफी दो, टॉफी दो, चॉकलेट दो, चॉकलेट एक तो चॉकलेट देंगे, लारू देंगे तुमको खाने के लिए। लू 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 हम नहीं देंगे, बोल देंगे पापा के। सुनो ना सुनो, कुछ नहीं करेंगे, कुछ नहीं करेंगे। इस गांव में किसी के घर में छक्का जन्म लिया है, छक्का। हमको भाई साहब दीदी बन गया। अरे वाह, भाई साहब दीदी बन गया। हम मम्मी। रुको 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 सखी, सखी भाई साहब दीदी बन गया। सखी इसका मतलब हुआ कि कहीं वही तो नहीं। अच्छा सखी, हाँ सखी, लगता है अपने बिरादरी का जो बच्चा है हाँ। वो इसी गांव में है, हाँ, जिसका तलाश हम तभी से कर रहे हैं। हाँ, चलो खुशियों का दिन आया है, बिरादरी हमको भेटाया है, बिरादरी को पकड़ कर अपने साथ लेकर जाएंगे। खुशियों का दिन आया है, बिरादरी हमको भेटाया है, बिरादरी को गे हम नहीं खोलबो। खोलबी छौ ना छोड़ दे। सबटा मिटा तू मुंह में कहि सब मिटा मिटा ई सब ई कथि छोरी जी हम भाई मेटेबो तो नहीं मेटेबो सबटा तो भर दे। हम सब के उजर हम नहीं एना नहीं करना रे हम नहीं बदल सकै छी। ये कथि के गैस छोड़ के ये कथि के हल्ला गुल्ला कर रहल छै? बाप रे बाप कहै छी कपड़ा खोल के ई वाला कपड़ा फिर छोरा वाला त नहीं पहने नहीं पहने और बात मान ला तैयार है नहीं ये कहियो ना। ये कथि लागरा तू पीछे पड़ल छी? कथि लागरा पीछे तू पड़ल छी का? आय बिन तोरा मना करै छियौ का एकरा जे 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 मन कहै छै तू करे दीही। आय जे कपड़ा पहन। अरे केना के पहरा दिया? अगर यार वेशभूषा रहता यार कपड़ा पहनता है आ कोई गलतियों से देख लेते तो सब बात बुझ जाता है। सब बात बुझ जाते कि हमर बेटा बेटा ना या खिजरा छै सब बुझ जाते। आ जखने बुझते तखने हमरा से हमर बेटा के दूर कर देत और हम नहीं चाहते कि हमरा से हमर बेटा दूर हुए। हम नहीं चाहते तै धोरे का जना कह दे जना के रखबे हम गे हट गे। अरे बेटा रे हमर बात के कथि हमरा तबाह कहै छी? बाप रे बाप मर जा बाप खोइ के हम मर जा। खोल बाप रे खोल तो बात क्या नहीं बुझै छी हमर बात किया हमर बात किया के बुझै छी? कल ने हमर बात बुझै छी तू जे सोच छी से नहीं हमरा जे नीक लगत से ने पेरब गे। अरे बाबू छै त बात बुझबे नहीं करे। हमर बात मान ना बात नहीं बुझ रहलै हन। मान ना हमर बात तू। हम नहीं ककरो बात नहीं। कपड़ा खोल ले बेटा। नहीं ये कपड़ा खोल ले। नहीं खोला खोल ले ना। हमरा ई कपड़ा में बड़ नीक लागैया ना हम यह कपड़ा ये कपड़ा तोरे खातिर नहीं छ तोर कपड़ा आया आया तोर कपड़ा देखी ना आया। ये हमर कपड़ा नहीं छै नहीं छै नहीं छै। ये झगड़ा हम दो बोले। हां जे समाज के बच्चा है ओइ समाज में जाके हम दो चल चल तो ये बेला खबर चल हमर बेटा के सुने सकै छी अहाँ देख सुने सकै छी आ दया के बात करै छी। अगर अहाँ के जे हम भारी लगै छी ना हमर बेटा भारी लगैया तो एकरा लग के हम अपन कतौ दूर चल जाब नहीं रहब अहाँ घर में लेकिन अपन बेटा के अपना से दूर हम कहियो नहीं होय देबै कहियो नहीं होय देबै। सुन ली अहाँ सुन ले कि नहीं सुन ले? अपन बेटा के हम दूर नहीं होय देबै अपना पास रखबै कहीं नहीं जाय देबै कहीं नहीं कहीं नहीं हम जाय देबै। इधर सुन सुन इधर बात कम से कम बुझे के कोशिश कर। ए बच्चा के जे बारे में सोच रहल छी वो अपन जे है ओइ नस्ल के नहीं है बुझलियै? आय हिजरा बच्चा है कखनी तक ओकरा रखबै अपना घर में घुसिया के। आय अगर पता लग जेतै कि न समाज के तो घर से घींच के ल जाए। हिजरा रहो चाहे कुछ रहो संतान हमार है ना हमरा कोख से जन्म लेने है ना तो भला अपना बेटा के अपना से दूर हम केना कर सकै छी? अरे कोई पंछियो किया नहीं रहा कतो भर दिन कतो उड़े है लेकिन रात को अपना घोंसला में अपन बच्चा के सीना से लगावे है किया किया कि वो वकर बच्चा है। कोई भी जानवर रहो कोई पंछी रहो अपन बच्चा के कोई नहीं अपना से दूर करते भला हम तो इंसान छी अपन बेटा के हम केना अपना से दूर होय दिया नहीं होय देबै कोनो भी कीमत पर नहीं होय देबै। एकरा हमेशा अपना पास रखबै अपना से कहियो दूर नहीं होय देबै। दुनिया के कोई ताकत नहीं है जो हमरा से हमर बेटा छीन लेते। अब केकरो कहे के कोशिश के लिए यहाँ तो हमरा से बुरा कोई नहीं होत कह दे छी। अगर कोई हमरा बेटा के हाथ लगावे के कोशिश करते तो ओकरा सबसे पहले हमरा से गुजरे पड़ते हमर लाश पर से गुजरते तब जाके हमर बेटा के लगते वरना वरना नहीं पागल भ गेलै हन वरना नहीं। चल तू घर में तोरा घर में हमरा को चल तू चल तू। हे भगवान अते समझेला के बाद भी मोगी नहीं समझ रहलै हन। बेर बेर कहै छै कि अपना समाज के धिया पुता नहीं है जे समाज के समाज में दऽ आवेला आ तैयो बच्चा के घेर घेर के रखै है। की करू की नहीं से नहीं जाने हमरा कुछ नहीं फुरा रहल हन कुछ नहीं फुरा रहल। हाय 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 अरे कहां गई? ए घर में छुपी हुई हो बाहर तो निकलो। के सब आबि गेलखिन। दिखाई नहीं दे रहा है कि कौन है हम लोग। निकालो बच्चे को बाहर जो मेरे बिरादरी का है। बच्चा के? हाँ हमरा तो कोई बच्चा नहीं छै हमर बच्चा सब तो नानी गांव गया छै। झूठ झूठ बोलती है अगर झूठ बोलेगी तब बद्दुआ दे देंगे। आखिर हमारे बिरादरी के बच्चा को कब तक तुम गांव समाज में छुपा के रखेगी? छुपाओ नहीं बाहर निकालो। अरे यहाँ बिरादरी के बच्चा हमरा कहाँ छै? हमरा तो दुइटा बौआ छै एगो दाई एगो लड़की गया छै नानी गांव। देखो झूठ मत बोलो एक ठो बच्चा हमको मिला था वो हमको बोला कि भैया दीदी बन गया। भैया दीदी बन गए? के दाई एकरा केना पता चललै कि भैया दीदी बन गेले। ई त चौरा पट्टी वाली के न छोड़। लेकिन अरे क्या फुसुर फुसुर कर रही है, जल्दी बोलो आखिर बच्चा किसका है जो हिजरा जन्म लिया है, छक्का जन्म लिया है? जो हमारे बरादरी का है। हम लोग उसको लेने के लिए आए हैं, अपने साथ रखेंगे, अपने जगह पर रखेंगे। इधर हाँ कहिए कहिए, इधर इधर कहलो हाँ कि यहाँ सब जे छै ई बात केकरो कहबै नहीं ना। अरे हम लोग क्यों कहेंगे किसी को, लेकिन हम जे कहब त हमर नाम नहीं कहबै ओइ आदमी के, बुझलिए? कहलो कि हमरा गांव में चौरा पट्टी वाली के हिजरा पैदा लेने छै। आखिर मिल ही गया ना। मिल गया। लेकिन एक बात और बताओ कि उसका घर कहाँ है? ओकर घर? हाँ। अरे घरो हम देखा देब, लेकिन नाम नहीं हमर कहबै। बस करो, अब नाम की चर्चा मत करो, अब इनाम के बारे में सोचो। ये लो मेरे तरफ से इनाम। हमेशा हंसते रहो, मुस्कुराते रहो, दंदनाते रहो, खेलते रहो, खिलाते रहो। अरे कोठा बा कोठा लिया बन जेतोगे, कोठा बा कोठा लिया बन जेतोगे, हमारो दुआ लग जेतोगे, हमारो दुआ लग जेतोगे, कोठा बा कोठा लिया बन जेतोगे, कोठा बा कोठा लिया बन जेतोगे, हमारो दुआ लग जेतोगे, हमारो दुआ लग जेतोगे। ए सखी, हां सखी, अरे तुम चिंता मत करो, तुमको आशीर्वाद देकर जा रहे हैं। हंसते रहोगी, मुस्कुराते रहोगी, दंदनाती रहोगी। क्या ठीक छै, हम जे छै अहाँ के रास्ता देखा दै छी, अहाँ चलि जायब। हाँ तो चलो ना मेरे साथ। चलो हाय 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 हाय। ये कहाँ गेल ये? देखा देखा घरे में घुसियल रहू, घरे में। की करू हम बेटा के छोड़ के कहाँ जाओ? हां कहाँ जाओ हम? घर में तो कत जाओ हम कहे ना। हां तो पकड़ कर रहो अकेले लक भर दी हैं, ओ तो पांच पांच गो माल जाल के हमरा अकेले देखे पड़ै है का। आय जाय बथन्ना करी जाय साफ सुथरा कोई दे गए तो घर में कोना बैठल तो घर घुसा लो के ना बाहर से। घर में कोना बैठल छै, घर में एक सब काम रहै। देखो तंगना घर केहन रहे, सबटा के हमरा बाहर सोहरा नहीं पके हा के हम नहीं जेबा कतौ। सब यहाँ के बदमाशी है, घर छोड़ नहीं जाय छै के एकरा फेरी में पाल रहै छै, एकरा फेरी में। देखो हमर बात सुनो अहाँ, पता नहीं किया आइ हमर मन केना ने केना बुझाया लगे जना कि कुछ अजीब सनक लगे हा, तै दुआरे कहै छी गे तू त मर्दवा के पागल क देबी, पागल क देबी तू। आइ हम घर से अपन बेटा के छोड़ के कहीं नहीं जाब, कहीं नहीं। त ठीक है रह तू घर में, जाय छै हम अकेले कुटी घास लाबै ले, आ अकेले हम ठरूर के बना के माल के सानी पानी लगा। की कहै छी कुछ नहीं हमरा फुराई की करी नीक से सीट की करी? कोई बात नहीं बेटा के धो दै छी, घर में बंद कर दै छी, तकर बाद होते तो चल जेबे। अरे बेटा उठ त जल्दी सीट ना रे, उठ त तू, उठ तू गे की बालो गे। घर में हां एक राती हम बाहर निकले छे तू धरासन घर में बंद कर दै छे। चल तोरे भलाई के खातिर ना आय, चल घर में रहता अब गे गे हमरा घर में नहीं। घर में टीवी चला के देखिए रे बेटा, टीवी चला लिया देखियो रे छोटका झूला लग बेटा रे तू ओही लंग अंगना में खेलिए किया अंगना छोड़का कतो नहीं जे। ठीक छै आ भैया कतबो कहतो के बार खोल के बार खोल तो नहीं के नहीं खोलबे। हां अब से कनी पता नहीं पड़े देखो से बाबू खिसिया के चल गेला। हां अब से कनी की बेटा ठीक छै कतबो कहतो भैया के बार खोल तो नहीं के नहीं खोली अंगने में रह, अंगना छोड़का कहीं नहीं जी अंगने में रही। हां टिकी चैन टिक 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 ए चुक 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 बहुत कुछ कहै छै ई हमर बैस के जेबै घुमै ले आइए मामा ए अच्छा सखी सखी हां सखी यही ना था, यही था जो बोला था भैया दीदी बन गया। कहाँ है कहाँ है भैया दीदी, कहाँ बन गई है? कहाँ है? मम्मी बोला नहीं बोलने के लिए, नहीं बोलने के लिए। चाकू निकाल, चाकू निकाल, निकाल सखी। अब ये काट करके हमने बिरादरी में शामिल कर लेंगे, फिर कटोरा लेके तुम देखा बताएगा बताएगा बताएगा। पापा से बोला नहीं बोलने के लिए, वो बोला नहीं बोलने के लिए ना, लेकिन तुम बताएगा हाँ कि सामान कटवाएगा। बोलो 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 कहाँ है कहाँ है बोलो। अरे घबराओ नहीं घबराओ नहीं, डरो नहीं डरो नहीं, अरे उसको हम कुछ नहीं करेंगे, बस अपने साथ ले जाएंगे, क्योंकि ये समाज उसको रहने लायक नहीं है, क्योंकि वो सब मेरे साथ रहने लायक है। बोलो नहीं बताएगा नहीं बताएगा, चाकू निकाले। बोलो बोलो जल्दी बोलो, तू बोलेगा। अरे सामान बता दो, बता जल्दी कहाँ है। अरे दीजिए कहाँ गोल दीजिए, घर में घर में। ए सखी चलो केवाड़ी तोड़ो रे। अपना जरे हमरे वाला चलना गे, इसीलिए तो हम आए हैं लेने के लिए। चलो मेरे साथ। अरे नाच मेरे लाला तू नाच मेरे लाला, नाच मेरे लाला तू नाच मेरे लाला, खुशियों का मेला है तोर दिल के ताला, खुशियों का मेला है तोर दिल के ताला। कैसे नाचू कैसे नाचू कैसे नाचू कैसे नाचू, हाय हाय की गुरु टूट गई, हाय हाय की गुरु टूट गई, हाय हाय। अरे तुम कहाँ छुपी हुई थी? हाय कब से तुम्हारा तलाश कर रहे थे। गे सखी हाँ। गे हमार मैं बाबू घर से बाहर निकलिए न दे तो हम कहाँ जाओगे। अरे वाह, अरे तुमको घर में रहने का इजाजत नहीं है, नहीं तुम है। जो है हमारे बिरादरी का, हम लोगों के साथ तुम चलो, समाज में चलो। नहीं दीदी नहीं नहीं हट रे दीदी नहीं, हमारे बिरादरी के सखी ये भी जगह इसका सामान काट दे, काट दे इसका सामान। चल इसको छोड़ दे, चल निकल, हट रे, चल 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 दीदी रे, तू देखेगा फिर देख, ऐसे नहीं, चल निकल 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 यहाँ से। अरे ये तुम्हारा दीदी नहीं है, ये हम लोग का आदमी है। चल नहीं दीदी तू जो तू छोड़ेगा, तू रही है मैं बाबू नहीं दीदी नहीं चल। अरे तुम जाओ की करू आय घर दुआर के चक्कर में जे है माला जाल के सेवा पानी जे है केना बिसरि जाइ छै। आय एक भिनसर लगलियै सानी पानी, जखनी आके लगबै ला एलियै अखनी। अकेले की करू हम? आय अकेले करे सबटा काम कहाना, अकेले करे छी तब केला बजै छी। त तू करै छी? न हम कोनो काम करै छी से नहीं त त घर में घुसियाल रहै छै का आ परिया रहै छै छौरे छड़ा के परिया रहै छै। एगो बात कहू, हम घर जाओ कि ओकरा मन नहीं लाग रहल किया न किया। जो ना घुसिया जो ना घरे में जो ना के हर केला कथी ला हर बात ना हम साथ किया जाय छी प्यारो से त कर सकै छी ना। पता नहीं हमरा मन घबरा लेला मन नहीं नाव लाग ला रहल। बथान पर आबै नाव ले रात दिन ओकरा फेरी में ही लागल रहे। चुप रहू नहीं जेबै, चुप रहू। कतनो समझाबै जे बात नहीं बुझा के पगला के छोड़ देलक ई मम्मी हमरा। अरे पगला के छोड़ देलक। पगला तो हम गेल छी। हमरा एहि बात के हमेशा टेंशन रहे कि हमर बेटा के साथ की होत नहीं होत, कखनी की होते नहीं होते, के हेते नहीं हेते, कहाँ से कोई लूज के लऽ के चलत हमर बेटा के, तै के हमर टेंशन होत रहे कि कोनो चिंता फिक्र नहीं। अहाँ तो चाहै छी कि हमर बेटा हमरा से दूर भऽ जाय, से है कि ने? है वो आय हिजरा है वो हिजरा। चुप रहू अहाँ, अपना कोख से जन्मैने छी दर्द हमरा ओकरो मत भेल, बड़का बेटा छोटका बेटा में भेला के त तू अपन भ सकै हो कि न। मम्मी गए मम्मी, मम्मी गए मम्मी गए की भेलो केला घर पर आयल छै त की बात के लोग आयल छले घर पर, भैया दीदी के लग गेल उठा के। बहुत लोग घर पे आयल छले, हमर बेटा के उठा के लगले। हे भगवान, ए केकरा उठा के लग गेलै? भैया आ दीदी के लग गेलै। ये ठीक है त भेल दिया कहे चुना लाल दिया। बहुते लोग आयल छले, बहुते लोग आयल छले अगना में। तू नहीं चिन्हलिया? नहीं हम नहीं चिन्हलिए। आखिर जे बात के डर छले वहाँ भेले, हमर बेटा के लऽ जा रहला। नहीं हम नहीं लऽ जाय देबै, हम नहीं लऽ जाय देबै। हम उधर कहाँ चल जा, उधर तू कहाँ चल जा, हमरा छोड़ दे। दे 20 बेर या ना कल ओकरा लऽ के जेबे करतै का हमर बेटा के नहीं छोड़ दे, पकड़ नहीं जाय देबै, नहीं जाय देबै। ये अपन समाज के नहीं जाय दी ना गे। जा जा चुनाला चल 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 ऊपर कोठरी में उस पे रेल चढ़ा दूंगी, कोठे ऊपर कोठरी में उस पे रेल चढ़ा दूंगी। शहर शहर यार गाँव गाँव में, शहर शहर यार गाँव गाँव में सखी को नचा दूंगी, कोठे ऊपर कोठरी में उस पे रेल चढ़ा दूंगी, कोठे ऊपर कोठरी में उस पे रेल चढ़ा दूंगी, कोठे ऊपर कोठरी। हटो हटो, ये तुम्हारा बेटा नहीं है, तुम्हारा बेटा नहीं, दूर रहो। अरे बात समझने का कोशिश करो। बेटा रे बेटा रे तू नहीं जो हमरा छोड़ के रे, रे नहीं जो हमरा छोड़ के हमरा जाय दे, हमरा हिंकार के साथ। अरे बेवकूफ तुम क्यों नहीं समझती हो? ये समाज इसको रहने नहीं देगा, इसको जीने नहीं देगा, कोई अधिकार इसको नहीं देगा। अपन बेटा का हम रखबै, हम रखबै अपन बेटा के। अरे तुमको रखने से क्या होगा? इसको मेरे समाज में जाने दो, मेरे यहाँ पलेगा बढ़ेगा सब कुछ होगा वहाँ पे। समझाबै छै बात नहीं बुझै। मम्मी ले चल मम्मी, भैया दीदी के ले चल मम्मी। बेटा से नहीं छोड़, बेटा तू नहीं जो नहीं जो कर के साथ नहीं, हमरा हमर बेटा छै हमरा साथ रहबे ना। जे होत गे हमरा अपना साथ नीक लागै। लेकिन अरे मैं कहता हूँ ज्यादा टाइम मत लगाओ, समझ गया ना बेटा? ले सखी मम्मी के छोड़ के नहीं चल। अरे ये तुम्हारा बेटा नहीं है, ये तुम्हारा बेटा नहीं है, ये हिजरा हिजरा, ये हिजरा है, समझ गई ना? ये तुम्हारा बेटा नहीं है। मैं कहता हूँ छोड़ दो। अरे छोड़, हमारे समाज का लोग है, तुम समझते क्यों नहीं? देखो मैं समझाता हूँ, मैं भी किसी माँ के पेट से पैदा हुआ था, मैं भी किन्नर बन के हिजरा बन के पैदा हुआ था, मैं भी अपने माँ बाप के पास रह सकता था, लेकिन क्यों क्यों मुझे ये गांव समाज छोड़ के जाना पड़ा? क्योंकि गांव समाज में हम लोग का इज्जत नहीं है। जहाँ पे हम लोग का इज्जत है हम वहीं पे रहते हैं, हमको जीने नहीं देगा गांव समाज के लोग। मैं भी तो हूँ किसी का बेटा, अरे ये भी तो है किसी का बेटा। हमारे बेटा के नहीं जाए, हमारे बेटा के छोड़ दे यार। गेम में मैं समझता हूँ, मैं समझता हूँ आपने इसको कोई से जन्म दिया है तो मैं समझता हूँ सारा बात, पर मैं क्या करूँ? छोड़ो छोड़ो इसको। हम नहीं जाए बेटा के नहीं। अरे बात समझने का कोशिश करो, ये तुम्हारा बेटा नहीं है, हिजड़ा है, छोड़ो। पागल नहीं ना बन गए, पागल नहीं ना बन, बहुत पागल बन सा हमरा पागल बना के रख देला। अरे बाबू रे, ओकरा से तोरा की होना जाना छै? अरे बेटा रे, अरे अपना माँ के छोड़ के कोनो चल गेल रे।